एसई परीक्षा में 4 जीपीए आनने छात्र जयप्रकाश यादव के सम्मान कयल गेल अछि। जनकपुरधाम स्थित गार्गी मेमोरियल सेकेंडरी इंग्लिश स्कूलक छात्र यादव के कार्यक्रम क विद्यालय सम्मान कयने अछि। हाल ही में आयल एसई परीक्षाक नतीजा में धनुषा में 2 गोटे मात्र 4 जीपीए आनने छल, जाहिमे 1 गोटे जयप्रकाश यादव अछि। सम्मान कार्यक्रम में मधेशक शिक्षा तथा संस्कृत मंत्री रानी शर्मा तिवारी मधेश में शिक्षा क्षेत्र संग विभेद होइत आयल आरोप लगौलनि। ओ कोनो समय मधेशक शिक्षाक देशभरि पुगि कऽ शिक्षा प्रदान करैत आयलो पर अखन आबि कऽ मधेश शिक्षाक मामला में पाछा पड़नाइ दुखद बात रहल बतौलनि। बात बोलैत आ रहल छी जे हमरा सबके मध्य प्रदेशके शिक्षाके स्तर जे अभी गिरलै ई प्लानके तहत भेल, ई प्लानके तहत ई अवस्था बनायल गेलै और हमसब ई बुझे नहि पा रहल छी। के प्लान केलकै? ई हमरा सबके जे मधेशके सब दिन जे विभेद करैत आ रहल है ओही तरह से होइत ई प्लान आ रहल है। जेना आब अपनेके बतबै छी, एहि प्रदेशके शिक्षकके अपनेके दरबन्दीके संख्या देखियौ और अन्य प्रदेशके संख्या देखियौ, अहाँ सबके जे विद्यार्थीके संख्या है ओहिके अनुपातमे बहुत कम शिक्षक अहाँके पास है। और बाहर प्रदेशके अपने जाके देखियौ ओहि तरहके संख्या अपने देखबै तऽ जतेक विद्यार्थी ओहि अनुपातमे शिक्षक बेसी है। तऽ ओहि तर भेदभाव भऽ रहल है ने कि हमर शिक्षकके दरबन्दी तऽ केन्द्रेसँ अबै छै, ओहि तरह से स्वीकृत होइ छै, तऽ हमरा साथ भेदभाव तऽ भऽ रहल है। यद्यपि ई चुनौतीक बीच किछु विद्यार्थी सभक उत्कृष्ट नतीजा देख कऽ मधेशवासी में आशाक किरण देखल गेल बतौलनि। मंत्री शर्मा मधेशक शिक्षा में सुधार आनबाक लेल प्रदेश सरकार, स्थानीय सरकार तथा संघ सरकार संग समन्वय कऽ रहल आगा बढ़बाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। कार्यक्रम में जनकपुरधामक मेयर मनोज कुमार शाह, स्थानीय जनप्रतिनिधि सभा प्रधानाध्यापक सुशील यादव, शिक्षक सब राम सुन्दर मरिक, विमल दत्त, सुमन झा लगायत साथी अभिभावक तथा विद्यार्थी सबक सहभागी रहल छल।